हम हीरोइन बना दै छी। आँय? अहाँ जे कुमार में नहीं कहीं ना होबी ना हाँ। से मेकअप पाउडर सब हम आइ कऽ दै छी। रे, आइ काहे केकरो बियाह तऽ ए बियाह चाहिए के लागी कतऽ घूमऽ जाउ? हम अहीं के मुंह में करै छी, बुझली? केस पकड़ू ने केस। हाँ। यदि ये तू नोचै छा। आइ बुढ़ा बनै छी तऽ नोचै छी तऽ कथी दिए माय? लेहू पाइ केला। नहीं बहुत खाली लगते। बाऊ बाऊ, अरे बाप रे बाप, कनी बेसी दुखाय है। हाँ, नोचै छै सीधे। आब नहीं दुखाय। ई एना एना के पकड़ू ना या ना एना है, एगो एगो हाथ एना, एगो एना। हाँ। तब ओहने पकड़ने रह। अच्छा। बहुते लेकिन भऽ गेल कहियो से नहीं बनै ने। ओ बाऊ बाऊ बाऊ, आँखि निकाल देलक हो, बाऊ बाऊ। ओ लोक सब ये आइ ओरा बनै छै लोक सब उ वाला उनका कसे मात्र तो नहीं। तू एते कहीं दोकान कया हम पाउडर लगबो दुकान का। ए मारे हवा मुंह में, बाप रे, तू कथू मारे छा कि की करे छा हमरा? लाउ ना, अहाँ पहिले देखियौ ना, हम हीरोइन बना देली तऽ। ओ बाऊ ओ बाऊ रे, कतऽ गेले रे ई? कथी करे हमरा ओतय ओतय? कोई नहीं घर में, ओते जोर से चिचियाइ छी, लोग कथी मारे ही बुढ़िया के। हाँ, तऽ तू हमरा एहिमे कथी करे छा ओहि डोरा लऽ कऽ? चलू, आइब्रो नहीं बनायब ने अहाँके, हम ब्यूटी वाला मेकअप करै छी के। हाँ। हम आ नहीं, हम हीरोइन बना देली अपना माय के तऽ फेर कथी लागी? कथी हगल पादल लगबै छा हमरा? ए, हगल पादल नहीं, फाउंडेशन के एकरा फाउंडेशन। जतैया। आ ये गेदैया कर छी, चिकनो बना दो, गेदैयो कर छै। ओने ब्यूटीशियन केकरा में ट्राई करू, सुखल की में ट्राई करू तऽ मार पचतै, अही में ट्राई करू छी। सीखै छा? सीखै छी तब ने 3000 के महीना कमेबै। हाँ, तऽ सीख। कर। हाँ। करैत रहै ई छौरी मौगी सब, बुझली? आ अहाँके के कह देत? अहाँके तऽ पुतहुए पास रहत ने। हाँ। आ पुतहु जे नहि कह देत तऽ के कह देत? तऽ के के पकड़ू ला, आब आब ब्लेंडर लग ब्लेंड करै छी। ए टीका पोछा बुझाइ छै मारिए। हथौड़ी लऽ कऽ मारे। टीका पोछा तू, लाल लाल हमरा ब्लेंडर में लागि जेतौ, ब्लेंडर में। क्या दैया गे, कते तो मुँह के लीरी बीरी करे छा दैया गे। रुकू ना, अहाँके आइ नहि हम ऐश्वर्या राय बना देली तऽ हमरा नाम नहि जनकपुर वाली से। ऐश्वर्या राय बना देब अहाँके हम सीधे। कहि रहू कथी, छोड़ि देब हम आराम से। हम मेकअप जे जियान भेल तऽ हम किना लेब, मार महग ही। नाको पचका देतै। सुक्तिपुर वाली से तऽ चिकने लगी हमर माय, ओकरा मुँह पर सूटो नहीं करी आ हम ऊपर सूट करी हबे लेकिन। सुखटीपुर वाल के लगा देलो। भागो जा कि एते महग मेकअप ओकरा पर थोपी हम, अहाँके हमरा मुँह पर बुरबक लिखायल देखाय हबा। कनिका लगा दियो एहने। चिकन लगी आप चिकन। अरे घासू ना, पाउडर मिलबे नहीं करे, बेसी कारी भ गेली माई। ये भगवान की कहते कनिका चिकन उज्जर बना दिया। कारी भेल छलियै, ओतऽ चलि गेलियै सकरा माय में ने, तऽ अबिते अबिते रौदा है ने, तऽ ओहिमे कसमा कस गाड़ी में चली तै से। कोनो बात नहीं माई, आब अहाँ के मतलब चिकन बना देब नहीं से बात छोड़ दे। आब देखो तू जाब ना। ओहिमे आँखि सब ओहिमे बरस है। आब कतू जाब तो एक बेर खाली हमरा आवाज तऽ देब, जटकी हमरा प्लास्टिक पेंट कह दे, प्लास्टिक पेंट हम अहाँके धरा धर कऽ देब। एतेटा में कथी है? ओ दोसर चीज लाउ ना, एतऽ कारी मुँह के उज्जर करै छी तऽ ओने बुझै छियै। कारी कारी आँखि खबर ने। हाँ। ई सब चिकन भऽ जायत। हाँ। नीके लगे माँ ये यहाँ पर देखी नहीं मिला दै छियै। चिकने लगी लेकिन। आईना दा। आईना अखनी नहीं देखू ना, ब्यूटिशियन मेकअप करी तऽ नहीं ओहि बीच में नहीं देख पड़ी, बुझली ने? तनी भंगोट जाइ है। लो, अब आई मेकअप के बारी, ई बरस लोग करू। हाँ। साड़ी हवा अहाँके लाल कलर के। हाँ, कर। आँखि मुनू तऽ माये। हाँ। अहाँ ने बड़ सुंदर लगै छी, लेकिन एकटा करिकबा टीका कऽ देब अहाँके के। अच्छा। कैला कि बुढ़िया मौगी सब कथी कहतै? कतऽ से जनकपुर वाली आया तऽ चिकन लागऽ लगलै बलू। हमरा से पुतोह कहिए नहि दै हबा। हाँ। आँखि बंद करू। तऽ कहबै हमर पुतोह कऽ देलकै या। हाँ, आईलाइनर के काम लेकिन करे है। हेले। हाँ। रुको। चिकन से कादा। चिकने से करे छी, कमेंट पर कमेंट करने छी तखनी से। पार्लर अहाँ सिखने रहती तब ने, पार्लर तऽ हम छी सिखने नहि। हाँ, एहने करै छौ लोक सबके। तऽ ओने नहि करै छी तऽ कथी बुझाइ? बलस भेली, बलस बुझै छी अहाँ? बरस बुझली, बलस भेलै। हम नहि बुझै छी। आब थम, लोल रंग दै छी कनिका का। हाँ, आइ नहि हम अहाँके हीरोइन बना देली तऽ एना करू ने। हाँ, ओने करू। हाँ, अरे ऊपरी में कनिका हँसू ने, हँसू ने, हँसू ने। बड़ी बढ़िया लगै छै माइ ये। हे देखू, कनि तऽ लेपा गेल है, लेकिन चलतै, दगतै। एगो टिक्का करै छी। भेलो? नहि, रुकू ने, अभी बाकी है के केना के भऽ जेतै। ये ई वाला हम उधर किनलियै 250 में देलकै। बना ई ब्लश, ई भेलै असली, ओहिमे से टेम्परेरी वाला लगा देलियै। देखै छी, चुअ लगली, देखियौ, चुअ लगली। गे माँ गे, ला ला ना। हाँ। भए गेलो? ला, उ लगाओ ता, लगा भऽ जेतै। केना एखन ते ओके मेस करबै ने। कते औजार पतार। तऽ थोड़ा जल्दी भऽ जाइ है। अते मेकअप करे ला घंटो लगै है, बुझले? हाँ। आ दीदी के दुकान में जे कोई नहीं रहती पार्लर में, तऽ हम के मेकअप के लेने रही 3-4 हजार रुपया। 3-4 हजार? देखी, देखी, आँखि गोंग के चा, आँखि नहीं घोकचा ना, आइलाइनर मेटा जेतै। आँय? हाँ, ला उ आँखि ला। एहन मेकअप करऽ लागी सुक्तिपुर वाली के तऽ सात गो सपना देखऽ पड़तै। ओकरा लूरि हे है ने तऽ कथी करतै? हमहूँ ने कतेक चीजमे एक तऽ बूढ़ भऽ गेल छी, अहाँके ढल्ला हवा लूज लूज भऽ गेल। तऽ कथी करियै तऽ? अहाँके हम फेसियल सब कऽ देब, आब खाली रुकू ने पहिले। भेलो? भेल, एगो टिको कऽ दै छी। हमहूँ आब लास्ट चीज बाकी रहि गेल है मेकअप। आँखि में ढुक जतै। कथी आँखि में दऽ देल? नहि देलियै, कतौ सुन्दरे लगै छै। आँखि लग ऊपरी ताकू ना। भऽ गेलो? रुकू ना, बड़ मेहनत लगे है सबमे, कथी बुझै छी अहाँ? देखू, आइ बिगड़ि गेल हवा। आब भऽ गेलो आब। एना क्या के सावधानी कला बाबू सब सब है बाहर में सब है। देखी, कत चिकन लगी गया माँ गे। दोसर के जल्दी कह देनी तब बाप रे बाप, छोड़ दी, कमा लेने रहती। तब आइना दाना। 1000 रुपया पहले लान त नहीं ना देखब। गेदैया, गेदैया, जो तू कहला फिर ये में कह दू तो 1000 रुपया के रूपचन नथी तऽ मांगि के दऽ दू, बड़ा चिकन बना देलक। हाँ तऽ आत नहीं तो 1000 रुपया मांग लेब, कहबै से कनिया से मेकअप करे लिया, तब ब्यूटीशियन है तऽ पैसा लेबे करती ना। हाँ, आब भेल, जा लोग के देखाय हमर पुतौआ मेकअप कर देलकी के। अच्छा। अच्छा, आब भीड़ा अपने काटून तऽ लेता जाइत। आइ कथी होइया बता? नहीं मीरू, नाखनी सूख जाइत नहीं। अच्छा। तब मीरा। अब एहने मेकअप करैया। अच्छा, जा। लोग सुन के। छोड़। जाइ छियो। जा, देखा के आओ सब कोई के। लेकिन हमहूँ सीख लेलियै, हमहूँ केकरो से कम छी? कोनो काम में लगबै आ हमरा बुते नहीं होती इम्पॉसिबल, आ इम्पॉसिबल के पॉसिबल कर जानै नहीं छी कहूँ से अहाँ। ये बार ये ये रुकू ना, हमर पुतोह देखियो ना, मेकअप कर देलकी, सिखलकै या ब्यूटी पार्लर में। चुगला बना देला हवा। हाँ, चुगला है। 2000 के ये मेकअप के लगे है। 2000 के मेकअप है, भुसनी बना देला हवा। अहाँ कथी जानबै अपना जमानामे एहन छलै से लोकके बना देत अहाँके बुढ़ियाके बनाए नहि तऽ हमरा बना देले देखै छियै नहि पुतहु हमरा बेटी जकाँ करे देखै छी एते मेकअप केकरो पुतहु लगा दै है नहीं हाँ हमरा लगा देलकै लगा के देल हवा कौआ बना देल हवा ए वानर जाने आदि के सवा काने कौआ बना दे बा हम नहीं पूछबे अहाँ से जाओ कौआ बना देल हवा चुगला जी का या बेटा रे देखी ना कते चिकन कनिया बना देलकै या कहलकै या लोग के 2000 लै छियै तऽ अहाँ से 1000 लेब सिखलकै या नहि देख चिकन चिकन सिखलको आ कथी ई के रे पोत पाइ देने होगा कनिया लवली पक दिमाग नाम के चीज नहीं है आय अब के कथी कल रुपया मांग के लाबगा हाँ 1000 छूट कऽ देलकै या अब छूट का देलकै या देखी त देखी त कथी कर खा और पोत पा देना ई ई देखी त चिक्का रे तऽ तोरे कनिया सिखलको तऽ कल के पहिने हम ट्राई करै छियै त ट्राई कर ले पुतला में ट्राई कर दे तो तू एरे बना देलो पुतला गे तऽ चल ना तऽ कहियो ही 1000 रुपया मांगै छौ 1000 एक एक झापड़ देबो हां तऽ कथी करियो हम पूछ लियौ का मुँह चुगला बना देलियै एना में देखियौ चल त एकरा आर के देखबी छी घर में बैठे बैठे थुतुर पानी चलता अरे अरे ए गए गए सुपने खा त निकलता तू एकरा कथी कर देने छी गे गे जो त कछि मेकअप कन कथि कन छी डी मेकअप है आय आय देखे त के लगे मुंह कान देखे त एकदम मेकअप नहीं तो कथि है आय के कहै वो कोई फूटा मेकअप के कुछ बुझा चट दबर बैठा देलक हमरा हाथ में लखवा मारते रहे आय त यह नहीं होए मेकअप देखी ये ब्लश है ये आईलाइनर है ये लिपस्टिक है ये फाउंडेशन है तो क्या नहीं मेकअप कहने छियै बाजुंगी में कहियो मेकअप से बुझै छियै आय कमेंट फट दबर कर दे गए भाई गए देखने छी हम उ बियाह शादी में लोग आर मेकअप क कहबे लेकिन एहन मेकअप जिंदगी में हम पहली बार देखे छियै यूनिक चीज दुनिया में लोग के पहले बार देखे ला मिले है आ हम यूनिक आदमी छियै तो यूनिक मेकअपो करबे ने आय गे माई तू यूनिक तुनिक नहीं बन हाँ। जो मुंह साबुन लग के धोके आ अच्छा हैं कथी क्या क्या धोती साबुन साबुन अते मेरा सब मेकअप का दलीगा अते महंग मेकअप सब है चुपचाप 1000 रुपया निकाल मुंह नहीं धोती 1000 रुपया एक रुपया तो देबे नहीं करबो हम नहीं देबै नहीं जते देबै। मोछ दाढ़ी हबा ना बड़का बड़का चुपता है सब उखाड़ लेब धौआ नहीं देबै ला ले नौकरे से गेलो मेकअप ले नौकरे से मार आ जाओ आ जाओ आ के मुंह बच्ची कर लगे हां सब ज्यादा खाने आओ घूमने आओ केकरो पुत्र तो कान दई है आ तू मत दबा धौआ निकाल गए केकरो धिया पुता डेरे एलो तोरा देख के आ कोई एलो दूरा पर कह तो बुझ ले जीते में माइक लगा देबो देह में रे कोई फुटा चुप ओकरा देख के ना डराई डराइते नहीं जरते बोले हमरा सबके कहाँ कोई तो सुंदर मेकअप कर दैया बुझे चाहे या नहीं आ भाव के पैर करे छे कोन दुनिया में बुआ छै के धिया पुता देखते डरा जेते नहीं डराते जब वहाँ देखा है लाओ तो 1000 रुपया हमरा ले भाई हाँ जाओ ना हाँ जाओ ना go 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 please you go मुंह धो दे मुंह धो जब मुंह धो तेरा बेटा मर जाए चल हमरा बेटा पर क्रिया नहीं धर जा अब सुन बेटा के क्रिया छूट गेलै हम जाइ छी पहिने आईना में देख कहीं गड़बड़ लगतो कि हम धो लेब हां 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 देख लो। मुंह देख ले छै तू ना। तू पहले मुंह देख तोरा अपना मुंह से घिन लगतो दे हमरा आईना दे का है ना दे आईना ना का ना नहीं है अहाँ जाओ ना ना रे बेटा दे तब तोरा में त खा के हमरा कहलक के तोरा में त खा के यार कौआ बन जाबे कहलक उ भरी कहै छै कौआ रे हाँ। को कौए नै बड़का कौआ बुझाइ छै बड़का कौआ हाँ देखी अहाँ देखा के हम नहीं आईना दे मैं मुंह धो ली है अच्छे अबा जियान के ले मेकअप ओकरा में हमरा से 1000 रुपया माय के मेकअप कर दे चिकन वाला मेकअप आ वो वही मेकअप के लोग से धोवा ली त माय सुन कैला हम कहली हमरा पूछ के कैला भागे से ला नहीं व्यापार करै छै चोटो लगा देलक कोन फुटा दवा त ला कराब बजे खसुआ चोटो लगा देलक कोन फुटा शुरुआते काम छला हर हर खटखट क देलक बोनियो ने भेलैया एह जाय दै छी अपने माय छलै ने मेकअप क देलियै त माय के आशीर्वादे लगतै ने आब बड़का बड़का लोग सबके मेकअप करबै या यही में आईना है नहीं देलक आईना तो कथी भेलै बौ बौ हे सुक्तिपुर वाली कतऽ गेलै गदिया के हमरा भूत बना देले। ये माय के ये के कत लगे मेकअप कत गेले छी भूत बना देलक हा। यो जट के हाँ ओ बाप हो आ साबुन दे ना साबुन मुंह पर दे ना बाप दिन में कोई मेकअप कैला है वो हमरा तऽ हँसी सर हाय न ये जान मुँह धो ना। साबुन दे ना। साबुन हम दै छी साबुन, लोग देखते तऽ कथी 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 बुढ़िया लोग के सब मुँह छुपा ले छी, दे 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 दे। के दैया के बूढ़ में कौन शौक चढ़ी एकरे बुढ़िया के। जल्दी ला दे, लोग सब तकै है जे दैया के भूत बना देले हब। जल्दी लाबा जल्दी। धर पत्थर खसम बुझा अंदर हो ना मेकअप कराब जाए कर खा से मुंह भरि देने के दैया के। ट्राई करै छी, ट्राई करै छी। ओकरा ब्यूटी पार्लर में नहीं ओइ से छाटि देने होते पठा देने होते तैसे आके मुंह में ट्राई करे गेल के दैया के। आर मैं जो ना देखी तो चारू भर लाल लाल लगा देने है। टोला में बुआ गेल छलिया, कोई देखलक टोला में? बड़ी देखल के बड़ी। हो बा हो बा, उ तो हल्ला कर देते। कोन कर्म कैलिए यहाँ? ओकरा से मुंह छुपा के तो हम कर लिया। तो मुंह छुपा के दे हमें भेला। हम देखबे ले कैलिए ना में त भेलै। एक बेर एक बेर लगा चिकन से नहीं भेल। अब कत लागल है? लागल के ना का ये माया के उतने शौक हमें नहीं तो हमरा को वहां के बाजार में ला जाए आ ब्यूटी पार्लर में आके मेकअप करा दे चिकन से। हम नहीं ड्यूटी में जाय छी कि ड्यूटी कर वह जाब हम मुंह में भूत बनाबा। हां त केना वन शौक रहे वहां के देखी तो अभी लागले है। चल कपड़ा से पोछ ले। कहल कहिया से हम सीखै छी, हम कहली हमरो चिकन बना दे, बुढ़िया सब कहते बड़ चिकन है। लुइ रही तब ने केकरो मेकअप कर जाए तो वही के मुंह में सीखै छला बुढ़िया, नहीं त मुंह बिगाड़ के धऽ देने छलिए। देखै छी सर के गामो में खोज रहली, गामो में न सर एक नंबर के चोर है। ये नी से ये नी, ये नी से ये नी रही भरि दिन नर करैत। देखै छी ओनी माँ है कि केना दिमाग खराब हो गेल हमरा। रे रे नवाब रे रे अच्छा कान में कटी सुन डालो दिमाग के नहीं करत धू भाई। हम कहै छी कोनो चील कौआ चिचियाई रे सारे, हम चील कौआ बुझाइ छियै तो आदमियों के आवाज नहीं परखै छी। दू भाई लोक आदमी के आवाज के परखै है हाँ। तो तू आदमी छिते नहीं छा तो तोहर आवाज के केना परखबो हम? हम कह दै छियै आधा छा डमरू भैया हमार हाँ। आ आधा छा बेंग। दिमाग नहीं तो कतऽ रहै छी आजकल तो नजर पर नहीं अबै छै। ए, तू कतऽ रहै छा? तू हो नजर पर नहीं अबै छा। रे सर तू हमरा नजर पर कथी अयबे? हम तोरा नजर पर लबै छियौ, हमरा काम है। कथी कहने रही तोरा? कथी कहने रहा हमरा तू? ओ कुछो नहीं। नहीं कुछो कहने छियौ। कथी उ? ई जब ल काम है हमरा। ए आई के डेट देने रह से। हाँ चुपचाप पैसा हक जल्दी। दुबई तो तू हमरा कहला बियाह में देला। हाँ। तो तोहर बियाह के डेटे फैल भ गेल त आब कतऽ से दिया? ए हमरा बियाह के डेट फैले भ गेलै ने। हाँ आँय तोरा पैसा के त डेट फैल नहीं भेलै, इहे डेट छलै ना। हाँ इहे डेट छलो तो हम सोचली कि तोहर बियाह के डेट फैल भ गेल त हमर हमरो डेट फैल भ जेते त उहे सोचले हाँ छली। उ नहीं सोचतो, हमरा समस्या है के हमरा बाऊ के साइर के हमरा मौसी के ऑपरेशन होई पैसा दही। ओ भाई ऑपरेशन होई त ओकरा खर खानदान में कोई नहीं से दुआर दै छ। रे हम नहीं दै छियै, हमर बाऊ है जिद करने छै हम अपन साइर के पूरा खर्चा हम भी ओरबै। ओहो नमहरी कर रहल हो तोहर बाप, लेकिन अब तू जानै नहीं छ। देखी देखी है हमारा फैमिली के बारे में उल्टा जिंदा नहीं बा। चुपचाप जे पैसा लेना छै इज्जत से चुपचाप पैसा दे दे हमरा। तोरा इज्जत है? आँय इज्जत है? रे सर त हम बेचता लोग बुझाइ छियौ तोरा? आँय ऐसे त नहीं बुझाइ छ। अच्छा हो ना जाना काम में लागन, हम अपने मन से अइबो आ दे देबो जा। से नहीं होए, हाथ में पैसा धरे रे, हाथ में चुपचाप पैसा धरे जे बुझ जो। काल साँझ तक के मात्र टाइम हो जे बुझ जो। नहीं त कथी करबो आइ? आ फुरकला से नहीं होतो भाई, बहुते हम देख लेलियो, पैसा चाहे चुपचाप। है त जाना भाई the देबो नहीं पैसा। कते पैसा पैसा करी छ? चार पैसा लके भागल जाइ छियो कोनो हम। रे सर हमरा ल बजै छ नहरी कर छ अखने मार देबो। अरे ये कथी बुझै छियो? हाथ कापियो। अच्छा कहलियो त the देबो पैसा, मुंह पर मार देबो। मुंह पर ना हाथ में धरे। हां हो ना हाथे पर मार देबो। हां जो हुआ 10 मत दिन मात्र रुका दे। नहीं काल साँझ में जे कह दै छियो। काल साँझ में? काल साँझ में कहै छियो नहीं, परसों साँझ में the देबो। ए परसों साँझ में? अच्छा ठीक है। हाँ ठीक है जाना। हाँ तो जल्दी जे बुझे। कथी बुझ जाती? हाँ आइ सर बड़ बुझाबे अबैया हमरा। ओ त पैसा ल लेने छी तैसँ लत भ गेल छी हम, नहीं त तोरा सन सन के सार घिरनी लेखा नचबै छी हम। बाप रे बाप, ओहिठामन खा के है छोड़ि देने। एहिठमन खा कऽ छोड़ि दे। हाथमे तेना भूर भऽ गेलै, तेना आधा मुँहमे जाइ छै, आधा भुइयाँ पर जाइ छै। है कहाँ गेला सुखटीपुर वाली? कथी आइ हे, ई एते पेट में आ एते खेत में सेहे काम करे छा। तऽ कथी करी हम? ई केना कैला कि छीट के खतै? हम ही खेने छियै एगो अंगना में छीट के। हाथ में कथी वाला भुना छी तऽ भार नहीं होया। हम ही देन छी सब छीट के अंगना में। है तो हम तोहर नाम ले लियो ह, के खाने या के छिटने से कहा ना। एहि घर में एकेगो हम ही छियै, के आरो अंगना में लोग सब तेरा कमे नहीं नहीं सकै छी कहे लगी। है हम केकरा केकरा कहिए, आ तोही देखे छौ कनि बहार देब तऽ हाथ घटि जतो, माछी लगे छै। कोई लोक बेच चलि तो की कहतो, तोरे सुन के हंसतो ने। कोई हंसो हमरा ऐसे मतलब नहीं है। हम नहीं घिनाने छियै, ने हमरा कहू जे घिनाने तेरा कहू गे जा। है कोन रंग के देह अखनी हमरा सुन के जवान रही, सास एक बाजी कहे चट तनी हम कूद के धंधा कऽ ली। ए ओहन पुतौ नहीं छी हम, ओते नहीं जमाबै छी, करू ग तऽ सकै छी हम घर साफ कर कर तऽ डाँट पीट कथी भेलै कला हल्ला होई। ई कथी भेलै? ऊ कहली बहार लागी तब एते उत्पाल मचबै। के दे गे केना घिना देने माई, माछी देखियो तऽ बिन बिन करी है। ओहे बात तऽ कहलियै या तऽ देखै छहो मुँह फाड़ि फाड़ि के बात कहि के भागि गेलियै। कह दियौ, कह वाला कहिते रहतै, ओकरा ओहिसँ बेसी होइ है कथी? बड़ भसन रही माई, ओहि दुआरे हम टोक टाक नहि करै छियै। हे कनिया, तू कनि साफ सुथरा वाला लोक छ, कनि झाड़ू लाब आ कनि बहारि दहो। भग जकी झाड़ू लाबा बहारि दहो, कते गंदा कोई साफ करू हम ही कथी से। आ बेसी बात तऽ अहीं के हम बहारि देब, लेकिन ओहि अटकुट में हम नहि भिड़ब। हे केना जुन्ना लेखन नहि उठै छ, हम कहै छी तो साफ सुथरा वाला आदमी छ, साफ कऽ देबो आ तू हमरे पर बरसै छ। साफ सुथरा छी तऽ कथी सब चीज साफ कऽ दू, अहाँ पर नहि बरसू तऽ केकरा पर बरसू? अपने बहारि लू, हमरा नहि होइए ओते। बाप रे बाप, ई दुनू तऽ एक पर एक है, शाही सेना लेखन हमरा पर राज हक छै। हम अपने भाग ले जो कोनो टोला पड़ोसा के लोक है हमरे हंसत रहे, कहते के नहीं बुढ़िया के घर है। हाँ हम अपने भाग डांड पसार के सुइत रहिए दुनू, उठिए ना उठिए तऽ चटिए खाली कैल दालि रहतौ कहिए। अलुआ रोपले छी, अलुआ नहीं फरल है। लोग सब कहलकै रोपला बढ़िया होत अलुआ, खैबो करबा बेचबो करबा। कथी रोपू? जे रोपली से एगो बचियो नहीं देखै छियै, दुनिया भर के लतीस चतरि गेल है। ए बाबू। हाँ। ए अलुआ करे छ? अलुआ तो हुआ है ने, अलुआ कथी करबो? नहीं त खेत में तो कथी करे छ? रे चेक करे छलियो है कि नहीं? हो ये नहीं आवा न है त एगो बात कहै छियो तोरा से बिन बुझने एगो बात का कह लिया। कथी का कहले है? सार के देलिए धमकिया के। केकरा? आ ठोटो दे दे चाहे देने चलिए। रे केकरा रे सार? अर्जुन मां के। ते कैला? पैसा दिया ना, पैसा नहीं लेना है अपन। हाँ। तो उ कथी कह चले तोहर बियाह भरा गेलो त अब पैसो के डेट बोलू भरा गेलो, बोलो अखन पैसा तैसा नहीं दो। तो छोड़ दे रे, टेंशन के ले से। दे दे टेंशन नहीं लेबे बाऊ, ओकरा से पैसा नहीं लेबो त बुरा देतो पैसा। रे पैसा अपने में बुरा देता है, रे टाइम पूरा नहीं रे तब लेबे एकरा से जे। ये ओना नहीं होतो बाऊ, ओ दिन खेप तो बुझला, भले ओकरा से पैसा ल क। हां। आ बैंक में ध देबे खाता में। तो केकरा खाता में धरबे? हो तू अपने में धर, चाहे तू हमरा खाता में कह धर, हम कोनो में धर देबै। ट्रैक्टर आ गेलो, ट्रैक्टर ले दे, अपने खाता में धर हवा, झगड़ा लड़ाई नहीं करे। अच्छा झगड़ा लड़ाई केला करबे, सोहर दे मुंह से मांगबै, देतै वा चलि अयबा ड्राइवर आ एले। रे जोतनी में कहि जाता रुके लागी नहीं। होतै बा होतै कहै छियै। लड़की? हाँ सोना, बैसू ना। अब तभी बैसल छियै? हाँ। हम तऽ बुझाइ घरमे होतै। नहि, अहाँ एहि मोबाइल चलबै छियै। एगो बात कहू तऽ, सिम चेंज कऽ लेलियै? हाँ ये हमर मम्मी ने सिम नया छोड़ा देलकै। हम केकरो जोरे नहि बात करै छियै। ए हमही केकरो से बात करै छियै? नहि, अहाँ तऽ नहि कहलियै नहि करे बात, तऽ हम तऽ केकरो से नहि बात करै छियै। हाँ ठीके काम करै छी, नहि बात करै केकरो जोरे के। तिनका मोबाइल दू न। एगो साथी लग फोन करै छियै। कोनो छाड़ा में दवा जोर बतियाबै? है हमरा ओहन केना समझै छी, हम छोड़ा जोरे नहि बात करै छी। साथी है ने एगो, तऽ पैसा देने है ने हमर, तऽ उहे कहली हमर पैसा दऽ दिअ के लागी, ओहि ला हम कहली जाइ छियै। हमर मोबाइल छीन लेलकै। के छीन लेलक? हमर माय छीन लेलकै ने, ओहि लागी हम कहली जाइ छी लुड़की मोबाइल से फोन कर लिअ। यौ एहिमे कोनो छाड़ा के तऽ नहि फोन करबी ने? यौ हम छौरे के फोन करबै बुझलियै, हमर पैसा ले रहे ने तही ला मात्र, ओहन गलत नहीं सोचू हमरा बारे में। से है अहाँ कहली केकरो से नहीं बात उत कर, अहाँ कोनो छाड़ा जोरे बात करबै, हमर माय जानते तऽ मारती हमरा। ए नहीं जानत लाउ ना, ई लोग कते है। चारि गो पाँच दियौ ने। यो फोन नहीं उठबै है। नहि उठबै हा यौ? हम तऽ कहै छी छोड़ि दे, हमरा मोबाइलसँ नहि फोन करू। बड़ मोबाइल वाली बनै छै, बुझलू अपन मोबाइल। अच्छा खिसिया गेली सोना? नहि खिसियाउ, बात कऽ लू। खिसियाए वाला बाते बजै छी तऽ कथी खिसियाउ? नहि नहि खिसियाउ, बात कऽ लू। हेलो, हाँ कतऽ छियै? ए ठीके, पैसा लऽ के आयल छी कि नहि? अच्छा ठीके है, लू तऽ हम अबै छी। ई नंबर दोसर कोई के, बुझलियै? ई नंबर सेव उव नहि करब, डिलीट कर लू तऽ। हाँ हाँ लू तऽ। हँ गे, कही डिलीट कऽ लिअ। गेलू ना, हम कहबे करै छी ने, तोरा करबा से हम कहबै? नहि, हम इहे बात कहलहुँ, माय जानती ने तऽ मारतै। हाँ गई, हम करवा देबो डिलीट, करा टेंशन नहीं छै तू। हाँ लू तऽ डिलीट करिए लेब के, फोन उन नहीं करब एहि नंबर पर। तऽ हमर साथी है, हाँ उहे लुड़की हमर साथी के। लू तऽ लू, बाय। ले अपन मोबाइल धर। गे, बात भऽ गेल तऽ हटि के नहि बाज। बड़ मोबाइल मोबाइल कुछ, धरो अपन मोबाइल। देखी कहाँ कथू कहले एकरा, अपना बुझाइ छाड़ा मदवा जोर बात केलकै। हमरा कहलकै नहि कर, हम करऽ दही। हम तऽ कान पकड़ै छियै कोनो छाड़ा मदवा से बात करऽ।